अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। अरे कैसा कंपनी है? इस कंपनी में हमको बहुत तकलीफ हो रहा है और कंपनी में मोटरसाइकिल का व्यवस्था है, लोग हुर से चला जाता है। हम ना कि नहीं समझा? चल। है। अरे हमारा कंपनी है ना हुलुलुदू है। हुलुलुलु हमारे बात आता है, बोला है। है। हेलो पैदल दाओ पैदल गांव में जलेबी थलो हमें। कंपनी को नाम लेता है, है? साला ये चीज नहीं चलते, एक दिन इतने का बोधा माथा पर चलते हैं, को थप्पड़ मारते हैं, बोलते हैं चलिए। उठाता कि नहीं उठाता है? माता है कंपनी को तो दिया नहीं है, है? पैदल पाँव चलना पड़ता है। ये दिया कहीं का हिला देंगे, हिला देंगे। तो हमको टाइम मारते हैं बाल बाल, हाँ? चुप हो, हम गाँव तो आ गया। बोले थे ना। गाँव आ गया, इधर पूछना है। और थाल से नहीं ना, वो थाल से पूछ रही है ना। ले, सोचो, हम पूछेंगे ले, हैं? हम पदाधिकारी हैं, मुंह फुला देंगे सीधे। जाके तुम पूछो। कैसा हमको पूछने का पाला नहीं लगता। बन गया। मुस्कुराता है। अब नहीं कर सकते। क्या हुआ? क्या हुआ? कि मुतपुल कहाँ है तो हमको मार दिए। ये चाचा, देखो हम पूछते हैं चाचा। Idiot. Excuse me. कहाँ जाना है? हमको चकमत मत अब नहीं कर जाना सकता है। है। अरे छोटा, तू झूठा नहीं करता ना? झूठा से मैं तुम हमको। अरे साला हम पूछे हमको मिलती आती है। अरे सर बहुत गरम पापड़ है, हमको भी रख दिया था। हल्का चक्कर आया था हमको। चलो चलिए। ऐसे ऐसे आदमी सब मुंह नहीं लगते हैं। हाँ, चलिए अरे, आगे पूछते हैं ये एड्रेस। कंपनी में बहुत तकलीफ होता है। ठहरिए। जूता लात सब खाना पड़ता है। सुनिए ना। हाँ? ये तब बैठते हैं कहीं आराम चलते हैं और हम फोन लगा के कहाँ पूछते का हैं कि डिलीवरी कहाँ है? है। जल्दी पूछो, लिस्ट हम देख लेते हैं। हाँ थल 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 लिंद डाला है लिंद। हैं? लिंद लिंद डाला है लिंद। हाँ लिंक धरा, उसके बाद बात करेंगे। डाला है लिंद। हाँ हाँ, हाँ चकमक मतपुर है, ठीक है। आ गया। हेलो हेलो वो उठा उठा लिया, उठा लिया। पूछिए ना, पूछिए ना। हाँ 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 हेलो हेलो। हाँ हम हुलुलु डॉट कॉम से बोल रहे हैं। हुल्लू से बाज या उल्लू बाज बाज की काम से क्या फोन केला? हाँ? अरे कैसी बात करती है मैडम? सर आपको उल्लू बोल दिए। देखिए हमको 9 बजे के भीतर में डिलीवरी करना है, बताइए कहाँ करना है? डिलीवरी? कौन डिलीवरी? ए बाबा माथा मत खराब करो, हमको 9 बजे के भीतर डिलीवरी करना है। अब टटी बा तू हमर डिलीवरी करे बा, एक बाप के जन्म अच्छा तो तू डिलीवरी करा के दिखा हमरा। देखिए मैडम आप हमारे बाप दादा को गाली नहीं पड़ सकती हैं, समझी कि नहीं समझी? पहले ये बताइए कि हमको डिलीवरी कहाँ करना है। रे सरा दुआ तू हमरा डिलीवरी करे बे, तोरा ऐसा हमारा नाती पोता है, तोर नतिया हम गतिया नहीं बांध ले, तू आ डिलीवरी करा के हमरा दिखा। खबरदार मैडम हमको ऐसा वैसा मत समझिए, हमने सीधा बताइए कि डिलीवरी हमको कहाँ करना है, जल्दी बताइए। 5 दिन पहले हमरा पुतो के डिलीवरी भेल रे सरा दुआ, आ तू छठा दिन ओकरा सास के डिलीवरी करबे, तू आदमी छी कि पजामा छी? देखिए डिलीवरी चाहे अपना करवाइए, चाहे अपने पुतों का करवाइए, और चाहे अपने पति का करवाइए, हम डिलीवरी पूरा खानदान से कर दूंगा। हाँ। लेकिन 9 बजे के भीतर करूंगा। दे दूंगा। जल्दी बताइए डिलीवरी कहाँ करना है? कहाँ करना है? बहुत हो गया मार। बहुत हो गया मार। कितना काम होता है? माय के माय ये हमरा पूरा खानदान के कटि देलकै हन। तू आ बजर खसुआ तोरा हम बताबै छियौ, हम तोरा जुत्ते जुत्ते नहीं पिटलियौ तो फिर हमहूँ अपना बाप के नहीं बेटी। क्या मैडम तू मुझे जूता से मारेगा? तू जूता से हमको मारेगा? ए? पापा हमको आज तक जो है जूता से नहीं मारा है, हैं? ठीक बोलते बीए हैं पास तो। करके हम मैट्रिक में नाम लिखा है तब हमको हुलुलु डॉट कॉम में काम मिला है। हाँ, ठीक बोलते नौकरी हैं। मिला है, हैं? ठीक आप बोलते हैं आप। छोटा मोटा तुम बीच में क्या करता था? सर आपके पीछे पीछे हम नहीं बोलेंगे, आपको तू थाते मारेगा, हम चुप रहो। साथ खेलेंगे। पदाधिकारी बात करते डिस्टर्ब नहीं करना चाहिए। आज हम छोटा मोटा पोस्ट पर नहीं है, हमारे पास चपरासी भी साथ में रहता है। हाँ। तपलाथी है। चपरासी ने तो कहा गया है? पता कर दिया तू, मुंह फुला देंगे, सीधे मुंह फुला देंगे। हाँ तो आप भी दूता था, ये हम वो नहीं थाना है। मैडम जल्दी बोलिए, डिलीवरी कहाँ करना है? ई बजर खसुआ हमरा खानदान के कटि देलक हन। नहीं दानी तेतला ते बात तले हते दियल ते दिए ने दान दे एते दे दे तेतला ते बात तले ते। ई हमरा के है फोन के नहीं, तभी से जे हमरा परेशान क देलके हन से के है? लिया बात करू, पूछियो के छै। तू तू ताप लो। हेलो। अरे साला एगो जो है बाप दादा को हमको उकट दिया है। हाँ। और दूसरा पूछता है कि कौन बोल रहा है। हाँ। हेलो। बात करता है थल। आई कौन नंबर लगा था रे? कौन नंबर लगा था? थल हमको हम 6162 लगाया था। 6162? हाँ। हम कहे थे लास्ट में 64 लगाने के लिए, तुम 61 लगा दिया रे। थल हम आप इतना मन ही मारते कि मार खाते खाते कंफ्यूज हो गया मैं। हाँ भाई कंफ्यूज में हम लगा दिया 6162। तो आप कौन बोलता है थलदी? हम कौन बोल रहे हैं बाद में कहेंगे, पहले तुम बताओ कि तुम कौन बोल रहा है। हम मलतोलनी ते पति बोलता है। कहता है पति या कराता है छाती? छाती। बोलो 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 बोलो, डिलीवरी कहाँ करवाना है? बोलो। डिलीवरी ताले वाला थल थी है। बोलू ताता डिलीवरी ताले ताता थी यहाँ अपने आगे पैर पीछे खाई। अरे हम दोनों को पत्नी से करवाना चाहता झुलाई। अरे तुम यहाँ जाओ कति सड़क पर, नहीं तो मैं चला जाऊँ। नहीं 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 नहीं, हम अभी तुरंत आवे किया होते पलू तलऊ तल दे तल चल ना। आय ओकरा खेर नहीं था, आय ओ सब दुआ ए आय खेर नहीं छै ओकरा। आय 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 मनसा के त बिना मारले हम छोड़बे नहीं। आय हेते से हम तो आई थी त ओतला नहीं मारबे तो हमला अगर मारले ते त हमरा दुताल तपल मार दिया, दुताल खत्ता मार दिया ले तो ओतला नहीं मारबे बलता पदारी ताल केहन केहन पता नहीं त देखलिए। हां बहुत दिन केहन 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 के देख लेलिए। हां उनको देख लेबे। हां बहुत दिन पहले हम डिलीवरी ताले देखलिए त बिना छोड़बे नहीं, नहीं मारबे हमरा एहन बात कह। अहां नहीं बोलब, हम मारबे त चुपचाप रहबा। आई छी नहीं तो तू है छा ये बकटुकरा सब छै। ए ठंडा नहीं है पति को, पति को ठंडा नहीं है पर हमरा डिलीवरी करे छै। आब देखि दे सरदिया आब की भेल, आब डिलीवरी क के देखा हमरा। आब डिलीवरी करबी पदादी ताली पदादी कर। आ चुप रहू, अखन अहू के एक लात मार के पीछे करब। डिलीवरी करा दे हमरा, डिलीवरी करा, डिलीवरी करा हमरा। मर जतै बट ई जेना घर छलबै त हां तो बात चले थियो तो था डिलीवरी करा, डिलीवरी करा हमरा। अथी लो अथी लो। ए बाबा भाई साहब ये लीजिए अपना डिलीवरी, डिलीवरी पकड़िए। हाँ हम लोगों का जान छोड़िए, हम तो जाते हैं। आप लोगों तो पदाधिकारी का इज्जत ही नहीं किया, उसकी ऐसी की तैसी कर दिए। हाँ चलिए सर, जाते आए थे वही जाते आप लोग तो। हमारे राम राम प्रणाम। चलिए ऐसा कंपनी में हमको नहीं रहना है। हाय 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 चुप चुप घंटा का है। अहाँ ते तो आइ थेली ना डिलीवरी तेतला तो है, डिलीवरी एतला तो है एतला ते वाले में डिलीवरी एकरा डिलीवरी कहै छै। तेतले ना डिलीवरी उठा डिलीवरी वो आइ तेले। My ई डिलीवरी होय छै, हम तो कहलिए दोसर वाला डिलीवरी। बाप रे बाप। आनंद में यही मुझे उपहार दो, फिर भी मैं जीवित रहूं बाकी सबको मार दो। और मेरा कौन है, सब कुछ हमारे आप हैं, आप तो हमारे बाप के भी बाप के भी बाप हैं। अगले जन्म में बेटा बनाना लाट का, अरे प्रभु खटमल बनू मैं सेठ जी के खाट का। आशीष पूरे 100 बरस जीता रहूं, घूस की कृपा से मैं जेब में भी भरता हूँ। वोट देकर वोट लेकर चोट भी करता रहूं। एक डंडा 4 गुंडा और मोटर कार हो, सिर्फ मैं जीवित रहूं बाकी सबको मार दो। वाह बाबा वाह, दुनिया में कतेको प्रकार के चालीसा सुनलो, मुदा अहाँ के ई चटपटिया चालीसा पहिल बेर सुनलो बाबा। बड नीक लागल, मुदा ई कोन चालीसा कि हम जीवी आ दुनिया मरि जाए। अच्छा ई कलयुग के चालीसा छियै। ई नहीं बुझबीही बउआ तू सब, एकरा लेल ज्ञान चाही। मुदा तू सब एतऽ बाबा भाई दुनिया सब भटकल और बीच मझधार में लटकल। बाबा हम सब अहाँ पास एलो हन, अब आही हमरा सब एहन क्षुद्र प्राणी के कोनो रास्ता देखा सकै छी। बच्चा, एहिठाम हरेक समस्या के समाधान ये। ये तो एहिठाम डायरेक्ट भगवती से हमर कंसल्ट छै, मुदा भगवतियो जे छै लक्ष्मी के बिना नहीं मिलै छै। ओइला बाबा अहाँ कनिको ने घबराओ, कियाकि पूरा बैग लक्ष्मीए से भरल छै। सब लंग बड माल बुझाइए, पाइ लगा के ठके पर। बच्चा थम, तोरा दुनू ला 2 मिनट में भगवती से आराधना क के दवाई ले ले आबै छियो। आबे तक तू दुनू दान पेटी में नहीं, त पंडित जी के स्पेशल दान पेटी में लक्ष्मी डाल। अपनी फिकिर भ के जाओ जाओ। झूला ये तो खाली बुझ पड़े छोड़ो। रुक बेटा, ई प्रसाद खाइते तोरा एतो चक्कर आ पैसा के बैग ल के हम भ जेबौ रब्बू चक्कर आ तू सब भ जेबी फक्कर। दोस्त, पंडित जी का स्पेशल दान पेटी। मान गेलो दोस्त, अहाँ तो पंडितों के बाप निकलली। बाप ने दोस्त, ओकर दादा छियै। दुनिया के लुटबे हमर वादा छियै। हमर दान पेटी ई दुनू छौड़ा सब कतऽ गेलै? हौ देबा, ई सब बक्सालो के पार भऽ गेलै। पिट लेलक। हौ देबा, हौ देबा, हौ देबा। जरा के धरब रानी तोहके बजरिया नटे, जरा के धरब रानी तोहके। यो जजमान छियै जी घर में? ओ पंडित जी। हाँ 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 हाँ, आ कहाँ छथिन अपने? गोर लगै छी। सौभाग्यवती भवा, सौभाग्यवती भवा। आ कहाँ छथिन अपने? अपने तो नहीं छथिन पंडित जी, कतौ गेल छथिन। अच्छा कतौ गेल छथिन? आ कोई बात नहीं, आ दोसर दिन भेंट कऽ लेबै। आ चलै छी। हाँ यो पंडित जी, आँय? अहाँ से किछु काज छलै। हमरा से कोन काज है? की बताउ पंडित जी, 5 साल शादी के भ गेलै, लेकिन अभी तक बच्चा के देखेला शौख लागैया। पूरा गांव के लोग हमरा बाझिन कहैया। आ हेतै हेतै, सब हेतै, सब रखू, सब रखू, सब हेतै, राम जी के कृपा से सब हेतै। की सब रखू पंडित जी, उ मंगे हवे से तो कुछ होई छै ने। बस यही कोई उपाय बताओ, अहाँ के चरण पकड़ै छी पंडित जी, कोई उपाय हेतै लगाओ हेतै, पंडित जी, सब यही हेतै। लगाओ। अरे हमरा आशीर्वाद से कतेको गाय माल गाभिन भ गेलै, अहाँ के काज नहीं हेतै की? रौ सरबा पंडितवा, तो माल जाल के गाभिन करैत करैत हमर घरवाली के गाभिन करे में लागल छै। रुक, अभी हम तोरा देखबै छी। बाप रे बाप रे बाप, मर झाड़ दिले तू, तू मारली ना, तू मारली ना, तोरा में छोड़बो नहीं बन मानुस। आय हमें तोरा शराब दे के भस्म क देबो, भस्म क देबो। अरे बाप रे बाप रे। भागला कि नहीं भागला कि दोसर का एयर निकालियो? हमरा सेंटी में हमरा घरवाली के संगे सटम सटा हैं? ये देखू ना, ये हमर पीठ तोड़ देलक, ये हमर पूरा गतर गतर दुखैया, तनी ससार दे। हाँ। रे, की बोला रे? हाँ, हमरा सामने तुम्हारा घरवाली से बात करबे हैं? दे हाथ से तोड़ देबो, मार ये सब दे के तोड़ देबो रे रे। तो हमरा सेंटी में ओइ पंडितवा संगे की कर देबो? करै छलहुँ। हम पंडीजी से देखाबै छलहुँ। 5 साल भऽ गेल शादी के, एको गो बाल बच्चा नहीं भेल। हमरा बाल बच्चा खातिर गांव समाज वाला सब थूकैया, बाजिन कहैया। मुँह क्या तकै छी? बाजू ने, क्या बकार बहन भऽ गेल? बाजू बाजू ना। गहना जेवर जतेक अछि सब तऽ हमरा माये के देले। बर्तन बासन सेहो तऽ हमरा माये के देले। पेन्है छी ओढ़ै छी ओहो तऽ हमरा माये के देले। फ्रिज हमरा माये के देले। टीवी जे देखै छी आँख चीर कऽ सेहो तऽ हमरा माये के देले। अहाँके की अछि? अहाँके किछु नहि देल, खाली भाषण केली जिंदगी भर। हाँ, और एक बात, पेट में 2 महीना के बच्चा जे अछि सेहो हमर नहिरे के अछि। हाँ। 2 महीना के बच्चा? हाँ यो हाँ, अहाँके पता नहीं अछि। ओ नहिरा के? हाँ। ई केना भऽ गेलो गे? अहाँ सोचैत रहू, माथा पर हाथ धऽ कऽ झखैत रहू। रे बाप रे बाप, गे झमरी की कोले लागे गे? नहीं हो चलो धिया पुता तो हमरा पोला के कहता दवाई भी रोकती तो धिया पुता जरूर होई तो गे झुमारी। कहाँ गेला बिजुली? अरे आ देखी ना अपन दोस्त लोहन पंजाब से बिजुलिया। अरे बिजुलिया घरे घर घुसल रहै छौ। ताक ताक उमर ताक सब हम इमहर तकै छियौ। घरे घर घुसल रहै छौ। पूरा टाक फाड़ के देख के आदत गेलवा नहीं हैं? चल एम्हर। सरवा कहीं भाग घर में घुसल जेता की है रे? थामो थामो, बस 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 बस, भागो भागो निकल। ई सब की छोड़ो, हटो तो कनी हम देखता है। हमारा माथा का फ्यूज उड़ा जा रहा है। अब देवा दिनेश कुकरम का पोल खुल गया। ई देखू, एतेक तर में छैल घुसियाल से पबैत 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 खोजे निकाललहुँ। ए झुमरी की छै यौ? ये अब होतै ने म्याऊ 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 म्याऊ। भारी छ हो रौ भाई रे, हम भारी छियौ कि रास्ता कंडम छौ? हाँ काका कहाँ उ मोटरसाइकिल आ कहाँ ई झारखंडी साइकिल? रौ बउआ, मोटरसाइकिल जे ल लेलकै ओकरा लकवा मारो, ओकरा खानदान में सब गहन मारू जन्मौ। ई रास्ता देख क किछ याद आबै छौ का? याद केना नहीं आयत? आ बाप रे, गांव पहुँचे से पहले लूट लै छै। मोटरसाइकिलो छीन लेलक आ पूरा पाइयो छीन लेलक। थम थम थम, आबि गेलियै? हाँ हाँ हाँ, आबि गेला आबि गेला। हाँ हाँ, इएह घर छै हिनकर। बुझला कि नहीं? ए बाकी मारि देल मारि देल। आबे पाछा पाछा यो राम खिलावन बाबू यो। आउ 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 आउ, अहीं के इंतजार करै छलहुँ हेँ तखन सँ। रे छथिन आ आ, राम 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 खिलावन बाबू। राम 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 राम। आउ आउ आउ, चलू आउ आउ, बैठू बैठू बैठू। आउ हे बैठबा की एना क क मुँह देखैत रहै छै। बैठू। कुशल समाचार सब बढ़िया छै? सब ठीक या, सब ठीक या। अच्छा, सफर कोना कटले? सफर सफर त एहन कटल कि तन से धोतियो तक हट। बचवा सत्य बाजि रहल या। ओ ई गाँव या आ कि की या? आइयो दिने देखार ओहि दिन हमरा एकटा मोटरसाइकिल आ 50,000 रुपया चढ़ो दासा कऽ कऽ छीन ले। एना तऽ नहि हेबाक चाही, बहुत जुलमक बात अछि, बहुत जुल्म भेल अहाँके। कोनो बात नहि, जे होनी होबऽ के छलै से भऽ गेलै, लेकिन ई बाजू लड़कासँ मुलाकात बात हेतै कि नहि? हँ हँ, ओ बचबा तऽ ततेक काजमे व्यस्त रहै छै ने, ततेक फाइल जोतै छै से एको मिनट के फुर्सत नहि रहै छै। लेकिन लेकिन आइ हम रोकि कऽ रखने छी, बजा दै छी अहाँ। हँ हँ, बजा दै छी अहाँ सब। चुल्हाइ रौ चुल्हाइ, इएह हमर बचबा छै, इएह हमर बचबा छै। देखै छियै हमर घुसा जाइ छै कि बैठबा काका, बैठना पहले बैठना। देखा है पहली बार साइकिल पे हाथी सवार। की ऑमलेट गरम तोरा अलग बार क्या धलल करो के है दिनुरा हैं? मुंह में घुस जब ही घटना फिर घटना पहले बैठना, धीरे धीरे एक एक जाके आवे ना दही पहले रे। कर सीलो उठ पेलो रस कुछ दी जवानी रजू। जल्लारी नहीं है आ ये लोग सब देख रहे हैं, इतना खराब है ना, ठीक बात नहीं। हां, एकरा कतौ देखने छिए लागैए। अरे तो देखला ने मुंह निहारे छै, एते के मुंह निहारे छै रे? आब बात पूरा बुझि गेलहुँ, ई तऽ पूरा घरे चोरक सरदार के अइ। रौ देख सार के एकरा नवका पोलियां आ ई दिनू सरवा के पेलुआ बीमारी धेने है। सरवा सब कहीं के एको के नहीं छोड़बो, गट्टर गट्टर आइ दागि देबो, बुझला कि नहीं? अरे यहाँ सरवा सब रहा लूट लेलक, बाप रे बाप। की भेल यौ कुटुम? यौ आइ कथी कुटुम, आहे जय जी सबक जय। यौ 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 बैठ के बात हेतै कुटुम, तमसाइ छी के लूट के आ कथी हां मार के मार के फेर कथी? अही जय छी, अही जय छी, आइ नहीं छोड़ब, आइ नहीं छोड़, पकड़ नहीं छोड़ा रे, फेर देखी कथी रे हमर भाई पकड़ नहीं छोड़ा कहीं। यौ कुटुम यौ यौ धोती यौ धोती त लेना जाओ यौ कुटुम। चरवा कहीं के करेजा में फेफड़ा है कि फोफी, आय पिया गाजा बीड़ी सर्वे सब, आय देखत मरवा नहीं देखत। आइ काल के जवान छोड़ा के करेजा में दम नहीं रहत। पिछली बेर जका फिर पकड़े रे। चुप ना, हमहू समझेबे करै छी रे। एकरा कोना मारनी? लड़ लड़ अखने लड़े जाइ तू सब। हे चुप हे लड़ लड़ सब बोले दबा दे रे। चुप पैसा पकड़ दिया। ठीक ठीक से का ठीक ठीक से करिया ठीक से। सुन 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 कोई जखन बजला तो मुंह कान फुला ले। हमको नहीं पड़ेगा नहीं तो मारेगा। सबके देह पर दबेगा। रो भाई रे ई सब पेशाब करे हो तोरी भाई मार सरवा सबके। तोरी पर का पूछ गेलो कट्टा भागलो सरवा सब भाग गेलो कोनिया कहीं के पकड़ ले। दही चूरा चीनी अचारियो हमरा रोबे लगे छे दही चूरा 15 फाड़ देतै। ई दही चूरा हमर न हालत खराब क देलकै ह। लगे छे कहीं ना कहीं निकाले पड़तौ। आब बुझाइया पूरा क्लियर भ गेलै। सरवा कतौ पानियो नहि नजर आबै छै, की करियै? एहे से शुद्धिकरण कऽ लै छियै। ऐसे शुद्ध चीज तऽ किछु नहि छै। ये ताई काम तला लेती। आब लगे थे तुरा दही सब निकल गए। ई सरवा हमर धोती कहाँ गेलै? पटरियो नहीं छे धोतियो नहीं छे, के लए गेलै सरवा? अब हम जेबै केना दोसर जजमान के पास? ई छथिन रामखेलावन बाबू। रामखेलावन बाबू प्रणाम प्रणाम। आ ई छथिन गजेंद्र बाबू आ हिनकर ई लड़का। प्रणाम प्रणाम प्रणाम। रामखेलावन बाबू अहाँ के बारे में सब बात बताय देलियन गजेंद्र बाबू के, कि दिन छै कि रात छै सब किछु तऽ अहाँ जानिते छियै। ओ हमरा कहऽ पड़तै। गजेंद्र बाबू किछु बाजियौ। देखू शादी ब्याह में धन संपत्ति की, धन संपत्ति न आइ तक केकरो रहलै आ नहि केकरो रहतै। हम अपना बचिया खातिर एक नीक जीवन साथी खोजै छी जे हमर बचिया के जिंदगी भर खुश रखे। एहे के चलते हम अहाँ के लड़का देखे ला चाहे छी। यौ सुनू आंटी जी, ई की भरि दुनिया का छठवा बर हमरे बहिन ला देखाल छला। देखू देखू देखू। Hello control room, hello speaking. हैं अयो ई के छै? हैं अहाँ तऽ कहै छलहुँ कि हमर लड़का पंजाब जोतैया। हैं के छै? हैं स्पीकिंग। हैं पंडित जी बुझलिए न, ई हमर बचवा के नौकर सब छै। सबके मैदान से हम काका नौकर की दोस्त। हाँ हाँ वह भेलै। जा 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 बौआ के बजे ने भाग जा। हेलो कंट्रोल रूम। व्यस्त नहीं रहै छै हमर बचवा से पूछू नहीं। सर ओतऽ वाला जो अपन फैक्ट्री है गायमाल वाला, वो कहता था कि हमको इतना पेमेंट चाहिए। भेज दो ना, भेज दो। जी गोइठा कंपनी से फोन आया है कि गोरहा को घर कर दे, बारिश आने वाला है। अरे करवा दो ना, अभी हमसे पूछेगा। सर वो पंजाब से जे आया है 2 लाख रुपया ओकर कथी करे? उसको अनाथ आश्रम में भेज दो, समझा? आब आब बैठ, यह हमर बचवा अछि। प्रणाम प्रणाम। तऽ इएह लड़का छै? हाँ हाँ, यह हमर लड़का अछि। तऽ हम किछु पूछऽ चाहै छियै ने हिनका से। हाँ हाँ, कियाक ने। आ जे मन होइया से पूछियो, हमर चूल्हा पंजाब जोते हो। अच्छा, तऽ अपने कते पढ़ल लिखल छियै? बीए पास काका, मैट्रिक में नाम लिखाया है। ए बड़बड़ौने छै ई सब हैं? तुप एक ई छथिन जे पढ़ाई लिखाई के बारे में पूछे छथिन कि अहाँके नौकरी दिए के ये जे पढ़ाई लिखाई के बात पूछे छियै। अहाँ पूछियो ना, हमरा से पूछू, हमरा से हैं की अशुभ होतै आ की शुभ होतै, हमरा से पूछू ना। अच्छा पंडित जी, अहाँ शांत रहू, ठीक ना? अब हम सब चुप भ गेलहुँ, अब अहाँ के जे नीक लगैया उहे करू, ठीक ना? ई भेल ना एक तरह के बात। हाँ पंडित जी, खाली एम्हरे बतियाइत रहबै कि कनी 1 मिनट एम्हरो अयबै? कियाक ने, चलू चलू चलू। हाँ बाजू बाजू। खाली इएह सब बात करैत रहबै कि मालो पानी सबके गपशप चलेबै? की बात करै छियै अहाँ हैं? इएह माल पानी के जे चक्कर में छै ना, तेको लड़का जे छै ना बूढ़ा भऽ गेलन। हाँ सुनू, हम अपने के बतबै छी, पहिले की कहै छै कुटुम के बढ़िया से फंसाओ अपना दाल में। नहीं हम एहन न कुबेर के दे देलहुँ हन खान कि नोच नोच के नोच नोच के जिंदगी भर खाइते रहबै। मैं निकलो अहूँ के हम। चलू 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 चलू। की विचार भेलै पंडित जी? विचार की करब, आपने कुछ बाजे के या आ नहीं कुछ सुने के या। हम हिनका से सब बात कऽ लेलियन हन। अहाँ सब शादी के तैयारी करू। हाँ शादी के तैयारी करू। आ राम जी के कृपा से एहो एहो शादी पक्का भ गेलै।